बस आम ताम नहि छै। भैरव के सारथी छै। निकलल छै, लोड केने चलू आ परसने चलू। हाँ, टूटो नहि तऽ हिसाबसँ निकाल, नीचाँ निकाल। तऽ यहीं तकेदा करै छलहुँ हमरा। यौ यौ, केहन मौस? केहन बढ़िआँ मौस केहन बनेलकै? बहुत बढ़िया। हमरा भेल मामा बनेलखुन हँ, लेकिन नहि। यौ हँ, शाकाहारियो वाला खेतै मांसाहारिये संगे भऽ गेलै ने, तऽ बस पान लगा रहल मौसी। बड़ी सरिया कऽ लगल हेतै। ओकरे पर छै दारमदार, आ हमही नहि खइयै पान। अहाँ केना एखन खा लेबै पान? भोजन के बाद पान खइयौ। भोजन के उपरांत। आ पहिले करी ने व्यवस्था, जेना कह जेना कह जेना करही। ठीक है, सब ठीक है। वाह रे भाई पंकज, रे पंकज का लागे छौ कि जे होटल मैनेजमेंट का आयल रहो दुबई से। सबटा बात होइत छै, एना करू, एना करू। आँय, जेना भाई दुबई से अहाँ आयल रही होटल मैनेजमेंट कऽ कऽ। आ जे किछु नहि करे, किछु नहि करत। भाई साहब, हे परसियो नीकसँ, नीकसँ परसू। हे दे ने एकटा के नहि। हमर तो ओकर आयल छलियै ने, हम पहिले एक हाथ हम अपन हाथसँ दऽ आयल छियै ने। अच्छा, या बिझो भऽ गेल छै, सब आबि गेल। अहाँके भऽ गेल छै ऑलमोस्ट सबके। देखियौ हैया बिझो भऽ गेल छै। लोक सब अखन आधा लोक गेला है, आधा लोक छथि, अङ्गनोमे छथि। बस गेलै बिझो। चले, गप बादोमे करिहे, चल खाय ले। कुर्सी वाला से कुर्सी दियो। हाँ, मांसाहारी नीचा, शाकाहारी ऊपर। हाँ, शाकाहारी। ए सबटा हे सिंह तोड़ कऽ परू बनि गेलखिन, सबटा करवा देलखिन। हाँ, चालू करू। तही ने किम्हरो। ए दू तीन टा बाल्टी शाकाहारी वाला मे। केहन बने लगा से कहू। मीट बढ़िया बने है? ठीक बनेने है ने? चलू, आब अहाँके बादे सब भोजन करबै। ई शाकाहारी भऽ गेलै टेबुल, ई शाकाहारी आदमी भऽ गेलहुँ अहाँ सब। ई नव नवका बाबाजी भेला है। झटका झटका लए तऽ हमरा अपने काटऽ पड़त, ताहि दुआरे। देखियौ हैया शाकाहारी, शुद्ध शाकाहारी। एकरा सबके पनीर पर खींच रहल छथि कारबार। थारी प्लेट। हाँ, नवका बाबाजी। नहीं नहीं, अब शाकाहारी वाला कहलियै। नवका बाबाजी। छोड़ू ने, अहाँ सब हारलो ने सीट पर। हम नहीं जीतलो, लेकिन अहाँ सब हारलो। परसू परसू दालि तालि के प्रयोजन नहि करैके छै ने मामा? एके गो बाल्टी कि दूटा? अच्छा, तऽ दू आदमी रहत तऽ जल्दी हैत। अंकित है, मसी अंकित। झाँपू, ठंडा भऽ जायत तऽ। मामे के पकड़ा देलकै। हँ, कहू ने। निकलल छै, लोड केने चलू आ परसने चलू। हाँ, टूटो नहि तऽ हिसाबसँ निकाल, नीचाँ से निकाल। हाँ, बस। पहिल राउंड में खींचना चलू तो। हाँ, शाकाहारियो वाला खेतै मांसाहारिये संगे। तहन अहूँके मासु खाय पड़त ने। अहाँ सबके शाकाहारी भऽ गेलियै यौ, सब काज करै छियै एकदम 19-20 कऽ कऽ आ झूठे शाकाहारी। लहसुन दुआरे बा, बिना लहसुन के मासु बनतै? सबसँ यहीं तकेदा करै छलहुँ हमरा यौ। यौ केहन मासु केहन बनेलक केहन? हैं ए आ पहिले तऽ करिते रहै छी, अहाँ कहिया छोड़ि दै छी हमरा? नहि नहि की राघव रिव्यू ठीक ठाक बढ़िआँ? ई केना बैसल छै टेढ़ भऽ कऽ? कोनो बात नहि, खाय पर ध्यान दियौ, टेढ़ रही या सोझ रही। इम्हर अहाँके ई सब लागल छथि पान काटैमे, पान भी लागल छथि, भिड़ल छथि, पान लगा रहल मौसी, बड़ी सरिया कऽ लगल हेतै। हमरा जेना ही लगबै तेना नहि लगेबो, बड़े थोड़े छी। ट्रेमे पान के दोकान हम खोलने छियै। मामी के देखी तऽ कते ओरिया के पान काट। की कहऽ चाहै छी? मौसी कहलकै दुकान नहि, मामी दुकान करै छै। देखियौ मामी किछो से किछो कहै छथि। आदत छूटि गेलै कि सुपारी काटऽ के? खाइ नहि छथिन तऽ छूटि गेलनि। हँ तऽ आओर नहि, तब सब पान खाइ छलखिन हेँ ताहि दुआरे तेल पलटा पलटी कऽ रहल अछि। नहि नहि ई अथी छलैया नहि, ताहि दुआरे अखने दुर्गा पूजा वाला प्रसाद हेमनका 2 किलो की काका तबियत ई अथी दुआरे नहि खाइ छथि। 10 जनावर 10 गड़गड़ी। हँ बना के खाना केहन बने रहै? कियाकि हलुआ ई कोनो काजक नहि है। हँ नाम नहि छै, कोनो नाम नहि बुझल जे के छै से, अमित छै कि ललित छै, कोनो नाम ताम नहि छै। भैरव के सारथी छै। रसगुल्ला। अम्बू भैया अहाँ रिव्यू दियौ। हँ तैं खस्सी गोला आनने रहियै। मौस मोलायम रहै कि रसगुल्ला? मौसो मोलायम रहै। पान सुपारी दियौ बाहर में। भऽ गेलै इम्हर खतम, कहानी खतम, चैप्टर क्लोज भऽ गेलै ने तऽ बस। लागलो मेट्रो स्टेशन पर जाम, राजीव चौक पर जाम, भीड़ भऽ गेलै काका। Rajiv Chowk blue line pink line सब जाम, मेजेंटा लाइन। बढ़िया मौस केहन बनेलकै? बहुत बढ़िया। हमरा भेल मामा बनेलखुन हँ, लेकिन नहि। कहै छथिन आलू कोबी बनायल ने। यो चाचा। हाँ मामा बनेने रहिए आलू कोबी, हाथ चाट चाट के खेलक हँ आदमी। हमरा शंकर जी के हम हैया सब ओ तऽ हमरा याद आयल, अहाँके तऽ फाड़ बनै छियै। ओकरे पर छै दारमदार, हमही नहि खइयै पान। अहाँ केना अखन खा लेबै पान? भोजन के बाद पान खइयौ, भोजन के उपरांत। हँ लोड करबै तऽ परसतै केना? भोज सार्थक भऽ गेल। पंकज काका परसि देला तऽ सार्थक भऽ गेला, पूरा सार्थक है। आब झुकियो ने, झुक कऽ परसियो। हैं बोलू, खेबे नहि केलकै एखन, एखन खेबो नहि केलक है बोलू। खींचे रहल ज्यादा। केहन बनेलक है? बढ़िया बनेले है। हैया ललित का अहीं के कहलो, भोज तक कऽ देलो, केहन बनेलक है? हैं यौ के हम और मीट में रंग खसि पड़लै लाल, ताहि दुआरे कहै छी। तब छोड़ि देने छलै रेड मीट खेनाइ। यौ मौस सिद्ध भेलैया? एक आदमी के ठाढ़े करा देली ककरो। डॉन के देखी ने। डॉन के मुड़िए नहीं उठेल के की पूछिए, मुड़िए नीचा में रखने आप सोच। बम बम जी उत्तम मीट पर सलाद नहीं देतो एखन, तमसायल छियै। कियो एते दिन अहाँ कुर्ते दै छलहुँ, आइ खाओ लेलहुँ। हमरा सबटा कुर्ता पठानी है दै छथि टोटल। चिन्ह गेलियै ने? हाँ। चाचा को लेके भी गए थे साथ में। नहीं, ई चाचा नहीं, छोटका चाचा। सबके मुंह बुझा गेल अहाँके एके रंग बुझा, छोटका पा गेल शायद। खाना कैसा बना गुड्डू भैया? बढ़िया।